ये तो हमारे चेक करता, हमारे चेक करता। क्या चेक करूँ? लाइव एल से देता मिथिला मुस्कान को। हेलो। हाँ पापा। हाँ, आधा घंटा पहले। क्या? चेक कर। अरे तर मध्ये डिब्बा में देखो मिथिला मुस्कान। पापा 5 मिनट बाद बात करेंगे। वो बचलाल आया है, तुम बचलाल आया है, कुछ लाइव पता नहीं क्या कर रहे हैं। लाइव कर रहा है बचलाल, वो आया मिथिला है। मुस्कान, मिथिला मुस्कान। ये ना ये नहीं है मिथिला मुस्कान, तो ये सब्सक्राइब नहीं कर। ये ना देखो। एक आया है देखो। ये ना जी स्वागत है अहाँ सबके मिथिला मुस्कान लाइव में। तऽ स्वागत है अहाँ सबके वीडियो बहुत स्लो चल रहा है। तऽ अहाँ सब कहाँ से वीडियो देख रहल छी और हम जे वीडियो बनाबै छी कॉमेडी मिथिला मुस्कान पे, तऽ अहाँ सब जरूर कमेंट में बताब कि अहाँ सबके वीडियो कैसन लगैत अछि। तऽ सब कोइ एहिठमा अखनी छी, हाँ एक साथ जुड़ि गेल छी। हाँ कुछ बजी ना। हाँ हाँ लेना पकड़ मार अने इस पर मार उसका ना। हम बाइक बना कर छी समझली, बाइक के नाम बना कर। हाँ ऐसे करके सर। हाँ बाइक बजी ना, कुछ बजी ना तो बजी ना। हाँ ऐसे ना मार, हम सब बजी नहीं किसी किसी मत रहा। सीखबै वाला की बात छै, लाइव में छै आदमी देख रहल छै, कुछ कुछ कहीं लगी क्या देता है नहीं तो। तऽ लाइव के मतलब छै कि आपस में बातचीत बस भए गेलै। कुछो नहि बजै, पकड़ बची पकड़ बची पकड़ बची। अरे तू मोबाइल रख। उससे ये लाइव वएह बस वएह चीज तऽ हमरा देखबै करैके छै अहाँ। और ई हमर छोट बहिन छी जे देखै छियै अभी सुतल छलै हन, ई पूरा नींद में छै मातल। और ई माँ छी और भाभी साइड में छै बैठल, मटकी मारने छै, कुछ बजै नहि छै, बजै शरम लगै छै सबके। कनि हम अखनी ओछाइन बिछबै छी। हाँ बोले तऽ तकिया सही बात ना। जा मन ऐसा बोलो ना। हाय। मैं बताओ बात। कैसे आप लोग? केना छियै अहाँ सब? ठीक छियै कि नहि छियै? कहि रहल यऽ कि ठीक छियै कि नहि छियै, तऽ अहाँ कनि कमेंट मारि कऽ दियौ तऽ जवाब। एनाहे के लोक बजै छै, ठीक छियै कि नहि छियै? ठीके हेतै की? ठीके रहैये के चाही। देखै छियै ओछाइन बिछबै पड़ै छै, अपना अपना चौधरी नहि तऽ बैठल छै। हन जाजिम केना गेलै? आब ठीके जवाने रहैके बियाह चाही। चलि गेल छै। मरद कमाइयो कऽ दियौ, खियाइयो दियौ, कमा कऽ आगू पाछू कैयो दियौ, आ जोरू के तऽ गुलाम बनिओ करै आ गुलाम बनिओ कऽ रहियौ, तऽ ओछाइन बिछाइन बिछा दियौ, तब सुतैयौ। आँय, सब काम मर्दे करतै, जनानी कथी लए छै? आँय, खाली खाय लए छै आ बैठे लए छै। अहाँ ई बिछौन इछौन छै कनिया बौरिया केलक, आ ई कनिया बौरिया नहि करतै, आ ई एतै मरद पुरुख तऽ मरदे पुरुख ई ओछाइन बिछाइन बिछेतै आ सुतेतै। आँय, बैठल छह आ देखै छह बिछौन करतै, खाली सुतै टा से मतलब रहत जे बिस्तारा पर जाकऽ सुतबह। इहो सब छी। हँ। आँय? हँ? देन दुखा गेल दहिने रे। सुता ना। दही कनिया के सुता देबै। ऐ ओ जी। कनिया रहतै तऽ तू कथी छह? जी, दू आदमी जे जुड़ल छै, कनि अहाँ सब वीडियो का शेयर भी जरूर कर देबै। आ जे अगर जे श्रोता नया आबि रहल छै ओ वीडियो के जरूर आगे शेयर कर देबै। ओछाइन बिछाइन भऽ गेलै, आब जाइ छी खाना खेबै। कथी सब खेबै? की बनेल की क्या नहि गेलियै हम बनलै? चिकना का चटनी आ रोटी। हँ, चिकना जानै छियै ने? तीसी। हँ। ओकरे चटनी आ रोटी। आइ काल्हिके युगमे के खाइ छै चिकना चटनी? सोयाबीन के चटनी खेने छियै? आइ काल्हिमे चिकना चटनी नहि कोइ खाइ छै। आइ काल्हि तऽ रङ्ग बिरङ्गके सब्जी बाजारमे खसल छै, सब्जी लोक लाबलक, रान्हलक आ खेलक। जे नहि खाइ छै ओ शौक से खाइ छै। आइ काल्हि सब्जीके कमी छै जे सब्जी नहि कीन कऽ लाबै छी चिकना चटनी। आइ काल्हि चटनिए आओर नीक लगै छै खायमे। बिरिया के चटनी खो। हे देखै छी, ई सोयाबीनके माजा चटनी आनलियै। खो। ले पियौ, ले पी ले। ठंडा छेबे नहि करै। एक ठंडा पियत, पियो ने। पीबी बिरिया? पी ले ना, पी पी पी। बड्ड नीक लगै छै बौआ रौ। बाकवा मे चीनी घोरने से नीक लगै छै, खूब नीक लगै है। ई तऽ हम कहियो नहि पीने रहियै। बाप जनमो नहि पीने हेबी। बापो जनममे नहि पीने रहियै। अते उमर बितलै, कहियो नहि पीने रहियै। बड्ड नीक लगै छै। काल्हे पीलकै आ कहै छै कि नहि पीलियै, बताउ। हम तऽ रोज पियै छियै, स्प्राइट पियै छियै। तऽ बिसरि गेलियै बुझाइया पीलियै से। आओर लेबी? नहि, आब नहि लेब। कहै छी बाप जनम नहि पीने छै तऽ ले ने, भरि मन पी ले ने। आब कते पियब, पीलहुँ तऽ। रोजिंदा स्प्राइट आबैत रहै छै एहि सबके लेल, तैयो सबके मन नहि भाबै छै। आँय? बोतल पूरा सैद गेलै। सबटा पी लेलहक है? देखियौ, 60 टा पी लेलकै। आनलियै हमही, कहलियै पीबै, लेकिन पिए नहि देलक। देखियौ तऽ अखनो तऽ पियै छै। देखियौ, बोतलो भाङि कऽ खा लेतै। है, बोतलो धए ले ने पेटमे, बोतलो धए ले पेटमे। बोतलो धए लेबै? हँ। बोतल के आब करबी कथी? बोतल केना करबै? आँय? पानि भरै लए। पेटमे देख ले। घुसतै, मुँहेमे नहि अटतै। देख ले, देख ले। रह दहक ने ई बोतल। बाध बन जेबै तऽ पानि लऽ कऽ जेबै, नहि तऽ गामो पर भरि कऽ रखने रहबै आ पीबै एहिमे पानि। तऽ आधे किलो वाला छै कि 1 किलो वाला छै? आधा अहाँ किलो सब- वाला छै। लीटरा वाला स्प्राइट आनने रहियै आ रखने रहै छियै आ बस पीैत रहै छियै। चोरा के है। तू पीबही ना तऽ कभी हमर कंठ अथी होइ छै, जलन दै छै। सब चीज तू सब चोरा चोरा के पिए छक, हमरा ई देखौआ दै छक जे कनि मनि बुढ़िया के दए दै छियै। ओ तऽ दए देलियै। बौआ आनि कऽ दै छै? कके देतै आनि कऽ? अहे तऽ सब दिन के हमरा कहाँ दै छह, कहियो कहियो दै छह। तू कहियो कहियो पियै छी, ताहि दुआरे कहियो कहियो दै छी। गै माय गै गै, ई सब दिना पी लै छै गै, हमरा दै छै। हम आइ पी लियै तऽ काल्हि पीलियै तऽ काल्हि दोसर सवाद रहै, आइ पीलियै तऽ दोसर सवाद छै। काल्हि काल्हि स्प्राइट पीने रही, ताहि दुआरे दोसर स्वाद छै। आ ई छियै आम वाला मैंगो फ्रूटी। सएह देखी तऽ, सब दिना तू पियै छह तऽ सब दिन के कनिके देबहक तऽ हम कनिके पीबै तऽ बुझबै ने। अच्छा ठीक छै, काल्हिसँ देबौ। कखनो एहि दुनू के मुँह शान्त नहि रहै छै, जब तब झगड़े करे मन रहै छै। हकीकतमे झगड़ा करैत रहै छै। नहि ई एकरा फुटले आँखिसँ देखै लए चाहै छै, नहि एकरा फुटले आँखिसँ देखै लए चाहै छै। लाइव चलि रहल छै, एहिमे काट कुट करै वला सीन नहि छै, जे बजबै सब एहिमे एड हेतै। नहि लिअ, पीउ, अहीं सब चोरा चोरा के लाबि लै छी, तू पी लै पीबही छी। ना तऽ ज्यादा मोटा जेबही। देखै छियै तऽ किछो कते खायल गरीब नहि दुख हेतौ। गरीब दुखिया के घर द्वार छै, एहन टूटल फूटल छै। ई भांजा मोबाइल मे लाइव देख रहल छै अखनी। 50 टका मे देलकै माजा के शीशी। कनियो आर बौआ के नहि देलकै, हमरा दू गोट पी लेलियै, ई कोन राक्षसनी छै, सबटा पी लेलकै। तऽ अहाँ सब जे नया एबै मिथिला मुस्कान चैनल पर, तऽ चैनलके अहाँ सब आगे शेयर जरूर कर देब, कियाकि वीडियो बहुत दिन से, यानी कि लगभग 5-10 दिन से वीडियो नहि बनि रहल छलै, कियाकि आइ काल्हि लगन छै, लगन पातीके टाइम छै, एहि खातिर वीडियो सब नहि बनि पाबि रहल छै। आओर आब रेगुलर अहाँ सबके लेल वीडियो बनत, कियाकि मात्र 2 दिन आओर समस्या छै हमरा सबके, कियाकि कुछ बाहर जाइके छै, बाहरके काम छै, ओ सब काम लपटैके छै। तऽ अखनी जे नया आबि रहल छी चैनल पर, ओ वीडियोके आगे शेयर, अगर नया छी तऽ चैनलके सब्सक्राइब जरूर अहाँ सब कर लेब। यानी कि एहि सबके बजैके लेल पैसा दिअ पड़तै, मुँह बजाय लेतै हन तब जाके ई सब बजतै। करबै सब्सक्राइब, सब मिल के सब्सक्राइब करबै तब ने हमरो जीवन बनतै। आँय? सब्सक्राइब कऽ देबै। भूलबै नहि, बिसरबै नहि, कनि हमरो आर दिशा एक नजर देखियौ, दया करियौ। रातिके अखनी समय भऽ रहल अछि 9:30, आओर जे अहाँ सबके हम तकलीफ देलहुँ, 9 बजे रातिके वीडियो देख रहल छी आ जगल छी अखनी, कोनो टाइम ज्यादा नहि भेलै, बहुत कमे समय छै। मना मुदा गर्मीके टाइम छै, गर्मीके टाइममे सब जगले रहै छै। देखै छियै पंखा ऊपरमे चलि रहल छै आओर एम्हर एगो भुकभुकिया लाइट छै, जे हम देखाबै छी अहाँ सबके। ओहि लाइटमे हम बैठल छी अखनी। देखै छियै लाइट केहन छै? भुकभुकिया लाइट छै, एहिपर काम चलि रहल छै। जे चारि आदमी जे जुड़ल छी, ई कमेंटमे जरूर बताउ कि अहाँ सब कहाँ से वीडियो देख रहल छी। हेमा छिपकली गे, छिपकली ने, कॉकरोच, कॉकरोच, कॉकरोच भए गेलै, कॉकरोच। आब तो सब बची तऽ आओर छोटकी बुच्ची जे सुतल छै अखनी। दुल्हिन छियै। एके फाट लागत कि मुँहे भसकि जायत। कनिया कनिये टा के ननैद यऽ, कोइ काम के नहि यऽ। कनि नमहर रहिता तऽ किछो किछो काइयो दैता, खाली खाइय आ बस सुतल आइ रहै। तऽ एकरा जे गारि पड़ै छहक, आँय, तऽ ओ की बुझै छै, ओ की बुझै छै जे ओकरासँ मजाक करै छह? नहि छै ननैद तऽ कथी करबै, एन्जॉय कए रहल छी अपन ननैदेके साथ। नमहर रहै छै तऽ ओकरासँ मजाक केलक तऽ बातके जवाब देलक, आ जब ओ नमरे नहि छै तऽ ओ जवाबे नहि देतै तऽ ओ मजाको करनाइ बेकार ने। अपन अपन मोन बुझि जाइ छै ने। ओ कतऽ गेलै प्रिंस? उठि जाइ, खेबै नहि जाइ। माँ गे। चाँदनी। और टमाटर सॉस। जखनी हम मिथिला के चैनल पर बी एल बिहारी ऑफिशियल पे वीडियो अपलोड भेल छै, यही हम चाउमीनो वीडियोके अहाँ सब शेयर जरूर करू जे नया जुड़ि रहल छी। गर्मी घरमे बैठल छी, गर्मी बहुत छै, मुदा लाइट नहि छै। एगो रिंग लाइट लिअ पड़तै आओर साथमे की कहै छै ओकरा, नवीन अथीके स्टैंड जे आबै छै ओकरा, ट्राइपॉड, ट्राइपॉड स्टैंड लिअ पड़तै। रिंग लाइट आओर साथमे रिंग लाइट लिअ पड़तै, किएकि शॉर्ट वीडियो बनबैके लेल, कॉमेडी वीडियो वीडियो बनबैके लेल जरूरी पड़ै छै बहुत। अहाँ सब वीडियोमे देखने हेबै कि जे समयमे वीडियो बनैत रहै छै तऽ वीडियो कते बहुत हिलैत रहै छै, तऽ ट्राइपॉड जे लए लेबै तऽ ओहिपर मोबाइल रखल रहतै, ओहिपरसँ नहि हिलतै। Free DJ Alok free fire जी स्वागत अछि, नाइस वीडियो, thank you, अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद। फ्रॉम निर्मली से अहाँ सब देख रहल छी, हमहूँ निर्मलीए कातमे घर छै, एच पी एस कॉलेज के बगलमे। फ्री डीजे आलोक जी, हमरो कॉलेजे के बगलमे घर छै। Free DJ nice I know, अच्छा I know, अहाँ जानै छियै I know. College कतऽ के लोक नहि जानै छै। हम्म? मे लिखल के फ्रॉम निर्मली, तऽ यानी ओ निर्मली से वीडियो देख रहल छै और नया चैनल के सब्सक्राइब केलकै हन, जुड़ले हन चैनल पर। आब लगभग कनि आँखि झपलाइ छै, अङ्गी लागि रहल छै, समय भी बहुत भऽ गेल छै हन, आब कनि खाना खेबै। कहलियै चैनल पर लाइव कहियो नहि आयल छलियै, एक बेर लाइव आबि जाइ छी। शायद हर संडे यानी रविवार के एक बेर हम प्रत्येक चैनल पर दिन शाम दोपहर कखनो एक बेर हम लाइव जरूर आयब अपन चैनल पर, सिर्फ संडे संडे का। देखै छियै कथी कहै छै ओकरा, केस इएह इएह छै, ढीलो बहुत फरि गेल छै कपारमे। केस तोरा कटा लिए लौआ नहि छौ गाममे ने? बाल छिला लिअ। ठाकुर चलि गेल छै एतऽ, कतऽ, काठमाण्डूमे छै, काठमाण्डूमे ठाकुर छै। कथी नाम छियै ओ ठाकुरके? राजीव। नहि, जे वीडियोमे काम करै छलै पहिले आ मिथिला नजरिया चैनलमे, ओ जे ठाकुर हमरा सबके छै, जे जकरा खानदानी ठाकुर कहै छै, ओ छै ओतऽ, कथी कहै छै, नेपालमे रहै छै। ओ मिथिला नजरिया चैनल पर काम करै छलै हन पहिले, शुरुआती दौरमे वही सब छलै, हम नहि छलियै तऽ हमसब तऽ नया एहि चैनल पर एलहुँ हन मिथिला नजरिया पर। ओहिके बाद नया चैनल खुलल हन मिथिला मुस्कान। अनुराज जे अनुराज, हम निर्मलीसँ छी, निर्मलीके बगल लक्ष्मीनियासँ छी अनुराज। हाँ हाँ अनुराज जी निर्मली से। हाय, ये है ये सुपौल जिलामे पड़ै छै, जेकि लास्ट बॉर्डर छै, एच पी एस कॉलेज निर्मली के बगलमे। हाँ भैया, हम नया यूट्यूबर छी। कोनो खास दिनसँ नहि यूट्यूब पर हम काम करै छी। नया शायद नया यूट्यूबर छी। हाँ, हम नया छी। बन्दर नाहित, हाँ। 6-7 महीना। 6-7 महीना। ई सब नहि कुछो बजत। ई सबके अखनी नींद आबि रहल छै। देखै छियै ने, झपलै छै। जी नमस्ते अनुराग जी, अहूँ सबके। ओके अनुराग जी, सब्सक्राइब करके बाद शेयर कर वीडियो को। नमस्ते, अहूँ सब्सक्राइब कर देबै, आगे चैनलके बढ़ा देबै। हँ, अहाँ आओर जे छै से अहाँ आओर पीछा नहि हटबै, चैनल बढ़ाबैत जेबै। कनि मदद हमरो आरके करियौ। अहाँ आओर मदद करबै, अनुराग ओहिसँ आगू बढ़बै। सब्सक्राइब जरूर करि देबै। गर्मी के मौसम छै, बरसात के मौसम आबि गेल छै। बरसात हमरा चलू तऽ हम बाल पूरा छिला लिअ। नहि छिलेबै। बाल छिलेबै तऽ लगबै गंजन हेतै। ज्यादा। चलू तऽ हम विदा लै छियै वीडियोसँ। तऽ फिर अहाँ सबके बीचमे एक नया कॉमेडी के साथ हम जुड़ब। चैनल के साथमे आबैत रहब हम लाइव हर संडे का। जे नया आबै छी, ओ चैनलके सब्सक्राइब जरूर कर लेब और आगे वीडियो का शेयर सेहो कर देब। और कहाँ से वीडियो अखनी अहाँ सब देख रहल छी, तऽ चैनल पर एक बेर कमेंट अहाँ सब जरूर कर देब। नींद बहुते तेजसँ लगल छै। जा रहल छी, नमस्ते। चलो तऽ हमहूँ विदा लै छी एहि वीडियोसँ। तऽ फिर मिलब अहाँ सबके बीचमे हम। जे अगर पूछि लेबै, ठीक छै। तो हम विदा लै छी वीडियो। फिर अहाँ सबके बीचमे हम नया नया कॉमेडी आनैत रहब। एगो नवीन सवाल।